सरकार। पाछा जे आदमी सब ठाढ़ भऽ गेलहुँ से बैस जाउ। हाँ चलू, मिथिला नगरिया निहाल फरमाइशो एला, प्रसंगो है। आई राम जानकी जानकी मिथिला में प्रकट भेलनि आ जानकी के नाते रामजी मिथिला में अपन सासुर बनाबऽ के निर्णय केलनि आ ई संयोग जतऽ भेल तऽ आजू मिथिला नगरिया से गोस्वामी तुलसीदास जी 500 वर्ष पहले लिखलखिन एहि बात के कि हम सब सकल। डीएनजी डीएनजी से बगल में चलि गेला, कनि अपनो पावर में लगेने रहबै जे हमर सबके पावर आब नहीं लगते। हम सब सकल सुकृति के राशि भय जग जन्म जनकपुरवासी। और हम सब तऽ दरभंगिया छी, बहुत दक्षिणाहा कहाइ छी। अहाँ सब तऽ असली जानकी जी के जन्म के स्थान के छी। अहाँ सब तऽ बेसी भाग्यशाली जे सीतामढ़ी में जनकपुर में जन्म भेल, किया तऽ जतऽ दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में हमरा तीरथ के नहीं काम। काल्हि सुनाबे गीत के आइ एक झलक दऽ रहल छी। हमरा तीरथ के कोन काम जखन सीतामढ़ी रुदौली हमर गाम, किया जहाँ शोभित सीताराम जनकपुर में। तैं आजू मिथिला नगरिया निहाल सखिया आ निहाल बनाबऽ में चारो दुल्हा में बड़का करिकवा जे है से कमाल सखिया। चलो हेलो श्री राधे। Hello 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 Radhe Shri Radhe. Hello बोले दुल्हा सरकार की जय, मिथिला धाम की जय हो। आजो मिथिला नगरी या निहाल सखिया। किया निहाल छै मिथिला नगरिया और आई अत सीतामढ़ी में रुदौली नगरिया निहाल कैले छै, कैले कि चारू दुल्हा में बड़का कमाल, बड़का दुल्हा सरकार जी छथिन श्री रामचंद्र भगवान जी, चारू में सबसे कमाल छथिन। चार दुल्हे हमें बड़का कमाल सखिया, चारू दुल्हे हमें बड़का कमाल सखिया, चारू दुल्हे हमें बड़का कमाल सखिया, चारों दुल्हे हमें बड़का कमाल। आजो मिथिला नगरी या निहाल सखिया, आजो मिथिला नगरी या निहाल सखिया, चारों दुल्हे हमें बड़ी का कमाल सखिया, चारों दुल्हे हमें बड़ी का कमाल सखिया। जय हो, प्रेम से कनी ताली बजा को। जय हो। कार कार कज रार जुलमी नयन माँ, कार कार कज रार जुलमी नयन माँ, आहे लाल लाल चंदन के भाल सखिया। आहे लाल लाल चंदन चमके वाल सखिया। हरो दुल्हा में बड़ी का कमाल सखिया। चारो दुल्हा में बड़ी का कमाल सखिया। जय हो। ताली बजाते हुए जय हो। हरि बोल। सबर सबर गोरे गोरे जोरिया जहान है। सबर सबर गोरे गोरे जोरिया जहान है। आखियां न देख न सुन ले नहीं कान। आखियां न देख न सुन ले नहीं कान। आहे जुग जुग जीव जोरी बेमिसाल सखिया। जुग जुग जीवे जोरी जोरी बेमिसाल सखिया। चारों दुल्हा में का कमाल सखिया। चारों दुल्हा में का कमाल सखिया। चारों दुल्हा में बड़ी का कमाल सखिया। चारों दुल्हा में बड़े का कमाल सखिया। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। हो गगन मगन आयु मगन धरतिया। गगन मगन आयु मगन धरतिया। ओ देखी देखी डोले आके सांवरी सूरतिया। देखी देखी डोले आके सांवरी सूरतिया। बाल विध नर नारी सब बेहाल सखिया। बाल विध नर नारी सब बेहाल सखिया। कैला बेहाल छथिन, कैला छथिन बेहाल। अहाँ सब ताली नहीं बजेबै तऽ बेहाले हेथिन ने। ताली तऽ बजाबिते नहीं छियै। कनि प्रेम से ताली बजाय ने, दुनू हाथ ऊपर उठा कऽ भगवान के दरबार में बैसल छी। ताली बजाबै में पैसा नहीं लगै छै, ताली तऽ फ्री के अबै छै। जते मोन हुए ओते बजाबी, ओते ज्यादा आनंद भेटत ताली बजा कऽ। दुनू हाथ ऊपर उठा कऽ, एकोटा हाथ नीचा नहीं रहक चाही। एगो माथा पर दूगो हाथ, एहि दुआरे सब आदमी के दुनू हाथ ऊपर रहक चाही। चारों दुल्हा में बड़ी का कमाल सखिया। चारों दुल्हा में बड़ी का कमाल सखिया। चारों दुल्हा में बरसा कमाल सखिया, चारों दुल्हा में बरसा कमाल सखिया, चारों दुल्हा में बरसा कमाल सखिया, चारों दुल्हा में बरसा कमाल सखिया। बोले दुल्हा सरकार की जय, मिथिला धाम की जय, रुदौली गांव की जय। ई शंभूजी जे छड़ी देखाबै छथि अहाँ सबके, तकर मतलब की बुझै छियै? जे ताली बजायब तऽ मारब कि ताली नहि बजायब तऽ मारब? मतलब भेलै कि ताली नहि बजायब। एहिमे जेना दू चारि गो सहेली सब नाचि रहल छथिन मिथिलानी सब, अहूँ सब ताली बजायब नहि तऽ छड़ी लगायब, बुझलियै? चलू। आइ चालू। एते सुंदर अहाँ सब ताली बजलियै और एते सुंदर भजन भेलियै, एहि पर प्रसन्न भऽ कऽ दुर्गा पूजा समिति के तरफ 500 रुपया के पुरस्कार एलै। एक बेर जोरदार ताली बजा दियौ। दुर्गा पूजा समिति की भागवत समिति? दुर्गा पूजा समिति। दुर्गा पूजा समिति, अच्छा। हाँ, हाँ। भागवत समिति। बहुत बहुत धन्यवाद समिति के। आब लिअ, हे देखियौ, रामजी कतबो सुन्दर छथिन, मिथिलानी एतेक गारि पढ़थिन अहाँ सबके तऽ की कहू। जनानी सबके झगड़ा कालमे हाथ बड़ चमकै छै आ कीर्तन कथामे हाथे नहि चमकै छै। ई तऽ बड़ा गजब बात छै। तऽ लेकिन रामजीके तऽ कोनो घटक नहि गेल रहथिन, धनुष तोड़ि कऽ बियाहके योग्यता प्राप्त केलखिन। एगो अहाँके बीचमे दुल्हा बैसल छथि, ओ सवेरे सवेरे हमरा सबके दर्शन करऽ पहुँच, दर्शन देबऽ पहुँच जाइ छथि, एहि कात बैसल छथि। तऽ ओहने दुल्हाके घटक गेलै, बुझलियै? हेलो, सुनै छी शंभूजी? बियाह बियाहके चर्चा होइ छै तऽ अहूँके अपन बियाह जरूरे याद आबि गेल हैत। आबि गेल, आबि गेल ने? सएह होइ छै, सबके अपन बियाह याद आबि जाइ छै। तऽ ओहि दुल्हाके घटक गेलनि। दुल्हा संयोगसँ ठंडी महीना रहै आ घूर तपैत रहथिन, आ घूरमे 6टा बेल कच्चा घुसिए ने आ पका पका कऽ खाइत रहथिन। तऽ 6टा, 6टामे 5टा रहै घूरमे आ एकटा फोड़ि कऽ खाइत रहै। तऽ घटक सब घूरे लग ओहि दुल्हाके देखलकनि हिनका बेल फोड़ि कऽ खाइत। एगो घटक कहलकै, रे बाप रे बाप, ई तऽ सौंसे सौंसे बेल खेने जाइ छै, एहि लड़का के लड़की के बियाह करतै? तऽ ओ सुखले मुँहे कहलखिन, ई बूढ़ कहीं के नहीं तऽ एकैटा बेल देख के हिनका दिमाग चहकै छै, 5 गो बेल तखन हम घूरे में रखने छी, सबके खा जेबै, एकोटा के नहीं छोड़बै। घटक सब ओतैसँ जय सीताराम कहि के वापस। वो वृंदावन बिहारी लाल की जय। चलू, दू तीन गो सहेली आबि जाओ। राम जानकी के जयमाला, ओहिमे सहेली सब जे नचै छै से सब आबि जाओ सामने में। जयमाला के बाद रामजी जेता आंगन में, यदि जेता राम जानकी के बियाह होइ छै। चलो, तैयारी छै? उम्हर से दू तीन आदमी के बजा लियो, महिला सबके बजा लो, महिला सबके। अरे किछु नहि करऽ के, एहिमे कोनो खर्चा बर्चा नहि लगतै। विधि विधिकरी बनि के आबि नहि जाउ ओहिठाम। ओतऽ रहै छलनि यहाँ भक्तिनी, जिनकर लड्डू गोपाल छथिन, कहाँ गायब छथि, दिखाइए नहि दै छथि। जयमाला लेने सीता ढार, कनि राम झुकी जइयौ। जयमाला लेने सीता ढार, कनि राम झुकी जइयौ। जा जा, अहाँ सब ठाढ़ भऽ गेलियै। अरे अहाँ सबके जयमाला थोड़े भऽ रहल है। अहाँ सब की बुझलियै जे हमरे जयमाला होइया? बैसब सब आदमी एहिठाम भऽ रहल छै, बैसो के देखाई देत अखन आगू। बैस जाउ आदमी ने। हेतै। बैस जाओ, सब आदमी बैस जाओ, बैस कर जयमाला देखो। जयमाला लेने सीता ढार, कनि राम झुकी जइयौ। जयमाला लेने सीता ढार, कनि राम झुकी जइयो। जइयौ झुकी जइयौ, झुकी जइयौ, झुकी जइयौ। झुकी जइयो, झुकी जइयो, झुकी जइयो, झुकी जइयो। करियौ ने जय हो। करियो ने आप कनियो दे, कनि राम झुकी जइयो। दूगो महिला रहतै ने, एक आध गो महिला के। हरि बोल, जय हो। जा जा, की की कऽ देलियै अहाँ सब? पंडाल में आगि लागि जेतै। एहन फटक्का नहीं फोड़ू जो आगि लग जाए पूरा। फटक्का बंद करू। एकरा रोकाउ, रोकाउ, जा जा जा। क्या कर रहे हैं ये लोग, समझ में नहीं आ रहा है। कार्यालय में जाइए कार्यकर्ता। अरे पंडाल में आगि लागि जेतै, फटाका के रोकू ने। अरे ऑफिस कार्यालय में जाइए, थोड़ा आग पकड़ लिया है। कार्यालय में जाइए, दौड़िए कार्यालय में। देखिए आग लग गया कार्यालय में। ये बिना भेजा के काज कऽ दै छियै, एहुना होइ छै। एक चोर वासे आयो धन मोटाओ, एक चोर वासे। रघुकुल के वीर कहावती, जे रघुकुल के वीर कहावती, जे रघुकुल के वीर कहावती, रघुकुल के वीर कहावती। बंधु सच के डोरवा से सखी रे बांधो सख काचे डोरवा से आजो धन मातो ताओ कित चोरवा से आजो धन मातो ताओ कित चोरवा से।